हम रोमिशा सबसँ पहिने मेनका जीके धन्यवाद ज्ञापित करैत छियनि जे हमरा ई मौका देलथि मिथिला कल्चरल सोसाइटीक फेसबुक पेज लेल अपन एकटा कविता सुनेबाक आ तैँ हम अहाँ सब लग उपस्थित छी अपन पोथी खुजल आँखिक स्वप्नसँ एकटा कविता लऽ कऽ। कविताक शीर्षक अछि चूल्हाक आगिसँ लुत्ती उड़ऽ लागल अछि। पछुआक साँय-साँय कोन दिस लऽ जायत लुत्ती, की पता? कोनो चार जरत आ कि गोहाली आ कि गामक गाम जरि जायत से नहि पता। मुदा लुत्ती उड़ल अछि तऽ किछु तऽ जरत। किएक तऽ चूल्हिमे झोंकि देने छथि ओ एक संग कतेक रास चेरा। हुनका इच्छा छनि चूल्हि पजारि कऽ पूर्णाहुति देबाक मिथिलाक शिथिलताक नाम। जतऽ बेचै छथि बेटाक माय अपन कोइख आ पाग पहिरने द्वार लगैत अछि अनगिन बरियाती मौसक बुट्टी पर भुखायल मांसाहारी पशु सन। ओ दै लेल चाहैत छथि एकटा पूर्णाहुति ओहि मिथिलाक जकर मैथिली अपार कष्ट सहैत धरती तर चलि गेली। इच्छा हुनको होइ छनि करबाक जयगान, पान, मखान, मिश्री, अरिपन, पानि, पीढ़ी, चानन, टिक्का, धोती, कुर्ता आ दोपटाक। मुदा ओ सोचय लगैत छथि जे पाग पहिरय आ पहिराबय बला गणमान्य सभ नहि देखै छथि आइ प्रत्येक घरमे सीताक रुद्रवीणा बजबैत आ गोहारि लगबैत छथि कि हे धरती अहाँ हमरो लेल फाटू फाटू ओहिसँ पहिने जखन हमरा सीबऽ पड़त अपन फाटल करेजाक कोनो बिकायल राम लेल। हे मैथिल अहाँ भाषा बचबैसँ पहिने बचाउ भाषा सिखबै वालीकेँ जकर गर्भ पुरुष लेल बलि चढ़ायल जा रहल अछि। अहाँ बचबू सुखिया, मुनिया, रितिया सन कतेक सरिसोंक फूल जकाँ फुलायल दोसर टोलीक चमरटोलीक बेटीकेँ जकर देह गहूमक कटाइ होइते पेरा जायत मात्र पीयर देह बनि कऽ। कोसीक धार बहत उल्टा सतलुज दिस जतय ई सब फुलायल फूल मात्र कोइख धरि बनि जायत आ जकर नोर मिथिला पर कानैत समुद्रमे बिला जायत।